ये कलकतिया वाली ए के गधा के फोफी वाला है फोफी खेबे बाहर आओ फोफी खाओ आ बउआ के लके आओ होते होते देखी कते चिकन आदमी है देखिए नमस्ते अंकल नमस्ते देखियो ना काल्हि खाना जेते हमर बेटी काल्हि जायत हाँ जाय वाला लेना बेटी लेना खो ना लेना ये आय बेटी के बियाह दान नहीं करे से खाली पढ़ी पर ध्यान देतै देखियौ एकरा हमर बेटी के पढ़ऽ के मन है हाँ। बुझलियै कोनो लड़का जे भेटतै जे लड़की के पढ़ा सकै तऽ बियाह दान करा देबै करेबै ने साथ से हाँ वएह बात बतियाइ छलियै हमरा गांव में एगो लड़का है देखे सुने में बड़ बढ़िया है हाँ, देखे सुने में बड़ बढ़िया है बढ़िया है हाँ। पढ़ल लिखल है हाँ पढ़ल लिखल है अहाँ कहबै तऽ लड़का के बजाओ ये हकना ये हम उहे बात बतियाइ छलियै अखने अपना बहिन जरे हाँ। हाँ बेटियो के मना लेलियै हाँ। यदि लड़का पढ़ल लिखल है तऽ लाउ ने ओ अथी बजाउ ने ओ लड़का जे अथी छोड़ू ने यानी करो मौजी कहि के जाउ अपन लड़का राखू भैया लो हाँ तऽ लड़का के हाँ। कहबै बरतोहारी नहि औतै हमर अखन बेटी एहिठामन है आइए भेज दू कि काल्हि भेजू भेज दू ने अखन ते काल्हि खुना चलि जेतै तऽ फाइनल भऽ जेतै दूगो दियौ ने बच्चाके केहन छी आँय अहाँके बेटी रहै तऽ नहि दितियै हम ये जा लऽ कऽ आउ सब चीज ओरिया के राखू हम आबै छी हाँ ठीक है यहूँ आरो लेबै आँय आरो लेबै तऽ बीर नहीं है बिका तऽ धऽ दियौ ने ले बेटी ले देखी कते दिलदार आदमी है ये कुछो बेचै अबै है हम लोहिके डोकि कऽ खा लै छियै पाँच रातिमे मिनट हो गेल। रातिमे भनसा हेतौ जो देखिए हम केहन छलियै जवान कथी देखी छी देखियौ ने हम जवान में दत तेरी गाय के नि बुढ़वा टेंशन देने बा हमरा कथी भेल तो अभी तो या लड़की देखा जाइ छी ए तऽ चलू ने चलू अहूँ छी तैयार है हाँ तो कथी बियाह करबाबे के जब तैयार नहीं रहबे तो कथी रहबे सबके मन सेहे हवा हमर जिंदगी बर्बाद करे के आइयै तो दियादनी एती तब ने दियादनी के नीक नीक हाथ के नीक नीक सामान खाय तऽ मोटायब जल्दी नहीं देख छियै देह ने दम न है हमर प्रेशर बढ़ायत चलू चल पता नहीं तोरा कौन रंग के छी भेल ह रे तार अभी ते मौका है यह मौका पर चौका मारा पड़े है हाँ बाबू नीक काम कैलियै यहाँ बुधियारी वाला एक बात बताओ ये के दै छियो हाँ तोर पसंद होल लड़की ना हाँ। ओए जाइ छियो हाँ। हमरो पसंद होबक चाहिए हमर जे पसंद नहीं भेलो हाँ तो हम नहीं बियाह करब तो कथी बियाह नहीं कर तो घर द्वार छोड़ के उड़ मार हाँ तो नहीं आइयै अरे के पेना देबो रे चल एकरा पसंद के तो खाना नहीं बनी है एकरा पसंद के खाना लड़की से बियाह करा दिए कत गेलिए ये गए गप्पा ले गए ए यार चले बैठ या बैठू बैठ बैठू ना पा बैठू ना बैठू पा हाँ कह नमस्ते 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 ई लड़का है बैठू ना गदा कुर्सी सब छिटाल फेंका है बैठू ए पा बैठू घुसे जा पानी हाँ कहो क्या है लड़का ये हाँ ये लड़का है ये बड़ सुंदर बड़ बढ़िया हाँ। देखो सुनो में बड़ निक जोड़ी हमरा बेटी जरे लगते हाँ कते पढ़ल छियै ए बेरी बैचलर के एग्जाम देलिए लास्ट बैचलर हमर बेटी मैट्रिक के एग्जाम दऽ कऽ बैचलर में एडमिशन करैती ए हाँ, जोड़ी बढ़िया बेसी पढ़ल हे हमर बेटी पढ़ल लिखल ओ चाहे कथी बियाह भेला के बादो में पढ़ी पढ़ेबै कि ना हाँ पढ़ब आँय के बियाह के बड़ सुशील है की नाम हवे ठीक बा अठी बा नाम कनिका अलग नहीं बुझाइए पढ़ल लिखल के अठी नाम शोभा दै है नहीं बाप- प्यार से धो देले हैं ए बाप के नाम की है हगना हगना है हाँ कथी है मतलब ओकर बाप अहाँके मिता भेलै ओकरो नाम हगने है ने है कथी हमर बेटा है कथी बजली हाँ। अहाँके बाबू है हाँ है उठ उठ ओते वो का तोरा उठ उठ कथी भेलियै पढ़ल लिखल छै अपना घर एगो फोफा वाला अपना बेटा जरे हमरा बेटी के बियाह केना के तू सोच लेलकै तो ओइ बुढ़वा दुला थोड़काते ने बियाह होते लड़का नहीं है जरूरी नहीं है जरूरी चुप्पे चापे जाई मुंह से आयल छी निकल जबै ऐसा देखू अहाँके दूरा पायल छै ते बेइज्जती नहि करू अहाँ अपने कहने छलियै लड़का लाबै ला ने है लड़का लावा ला कहने छलियै ई फोफा वाला के बेटा नहीं निकली के जुतबाजी कर है बेसी भऽ गेल कथी बेसी भऽ गेल मन संतुष्ट भेलो ना आँय बेइज्जती भेलो ना तोरा बराबर मना करै छली हो लेकिन तू सुनी जा कहाँ केकरो आई आई फोफा बेचला में कोन खराबी हो तो एगो कामे भेलै ने एकरा सबके सोच खराब है ए ओतऽ जाकऽ मारि कर ग हमरा दूरा पर नहि दोसर टोलबैया सुनत कहते लड़का वाला छलै के तऽ फोफा वाला के बेटा माय गे। थू। अते देर तक ला खार क के बतियाइ छै केला भगा ना। ए, हम चल जाइ छी। तोरा जा सब लड़की से बियाह नहीं करावला छी। ए, हमरा बेटला राजकुमारी अते सलाम सलाम ए, सलाम करला। हमरो लागी ना। मारब हम। ये उन तले त कहाँ आबै छल फोफा बेचऽ लागी त आराम से बैठ रहै छलियै, 10-12 गो के खाइयो ले छलियै। ता त ढौआ त हमरा से मजाक कैला करे छलैया। आय भौजाइ छियै ओकर की बहू छै, हमरा से मजाक कला कर। बुढ़बा दुरा सटिया जाइ छलियै या। कहिया के बहू आ कहिया के भौजाइ? निकलू, हमरा खून जे लहरल त बुझू तीनू प्राणी के काटि देलक। त औकात नहीं भेल अहाँ हे सबके। हे फोफा बेचऽ वाला औकात भ हवा ये एकरा बेटी दू से कौड़ी लड़की भऽ के रह। ए, निकल। हां, देख निकाले के ऐसा घर वाला ये बेटी कथी तो कोन से काम माटरी करी के पास है कहाँ ने बीए के गए बाप फोफा बेचे है, ओहो झिली मुरही बेचते। चल दिमाग लगबे दिमाग। बेइज्जती करबा के छै, बेकारे गेली ओहि घर में। चुप सब आदमी चुप। हमर बात के सुन लिया? 75 दिन मना करे छलिया तू फोफा नहीं बेच, नहीं बेच। आ बेचबै तऽ बेचबै। हाँ तऽ भेलै ना। आँय? आँय, आँय। ओकरा दूरा पर गेल छल हा, आ तऽ ओहिए हमर बेइज्जती भेलिया। हमरा पढ़ि लिख के कोन फायदा? कोन फायदा? तऽ लड़की नहीं देख सकै छी अहाँ अपने से। मारे लड़का सब रही पसंद पसंद क के धइने तऽ यहाँ नहीं कर सकै छी। ए,